भाषा आ संस्कृतिक नाम पर महानगरक प्रतिष्ठित Constitution Club, Mavalankar Hall, Shriram Centre आदिमे तऽ कहियो किरारी, बुरारी आ जैतपुर इत्यादिक मैदानमे सजैत अछि मैथिलीक विभिन्न रंगक मंच। मैथिलीके बचयबाक लेल कयल जाइत अछि किछु प्रयास, मुदा जुआन होइत राति संग जुआइत रहैत अछि हुड़दंग, तखन कोना बाँचत मैथिली? 14 बरिसक बाद तऽ रामक वनवास सेहो अन्त भेल। 14 बरिसक बाद तऽ रामक वनवास सेहो अन्त भेल, मुदा मैथिलीक वनवास की कोनो ओर आ छोर नहि? संविधानक अष्टम सूचीमे शामिल भेलाक बाद श्रेय लेनिहार व्यक्ति आओर संस्थाक होड़ लागल, मुदा 14 बरिस धरि अपने घरमे काहि काटि रहल मैथिलीक दुर्दशाक सुधि लेनिहार क्यो नहि, तखन कोना बाँचत मैथिली? अंतिम पाँति अछि। मिथिलाक बड़का बड़का संस्था मैथिलीसँ कन्नी काटि रहल अछि। मिथिलाक बड़का बड़का संस्था मैथिलीसँ कन्नी कटैत लाइक कमेंट्स लेल हिंदी प्रयोग करैत अछि। जखन अपनहि बहिनकेँ सिस्टर कहि सम्बोधित करब तखन आन लोकसँ की आ कोना करब उमेद? जखन जखन अपन बहिनके सिस्टर कहि सम्बोधित करब तखन आन लोकसँ की आ कोना करब उमेद? देसिल बैना सबजन मिठ्ठा एकताक एकमात्र सूत्र, मुदा से जँ मनोभावमे चौथी चान देखब तखन कोना बाँचत मैथिली, तखन कोना बाँचत मैथिली?